स्थान कमताल मनोकामना फुलहर गिरजास्थान पोखर भीरा। हमने क्या किया है, एक ठो कुट्टी बनाकर उस जगह हमने क्या करते हैं, नित दिन भजन भाव में लगे रहते हैं, जय जय श्री सीताराम का नाम जपते रहते हैं। और कोई आ गया इस जगह, हाँ जितने पब्लिक आता है, कितने आता है, बाबा दंडवत, बाबा प्रणाम, हाँ जो कंठी माला जिसका जरूरी लगता है तो मैं दे देता हूँ। आज हमें विचार है यही कि इस जगह स्थान दे देते हैं और देखते हैं कौन आता है कि नहीं आता है। हाँ, जाके कुछ देर हम आराम करते हैं इस जगह अपना कुटिया में। जय जय श्री सीताराम, जय श्री सीताराम। चलते हैं स्थान में अपने। रोजबा डेली कमा के लबै छी, ई मौगी की करैया और की कमा कमा के देने जाइ छी। अब घर में की करैया, माय के भाई के पैसा भेजैया कि बाप के पैसा भेजैया। कमाइत कमाइत परेशान भऽ गेल छी, लेकिन नहि रोटी पर नून चढ़ दैया आ नहि घर पर खर चढ़ दैया। से नहि तऽ आइ मौगी के बजा कऽ ओकरा से सारा हिसाब लै छी। कैला तऽ अकेला कमाय वाला आ 5.5 गो खाय वाला। अकेला कमाय छी तऽ खाय छी आ नहि तऽ भूख उपास पड़ै छी। मौगी के रोज बाय डेली मछली, अंडा, खसी, मुर्गा चाहबे करी। से नहि तऽ अखनी बजा कऽ पूछि छै जे कमाइ छी आ दै छी से की करै छी आ नहि करै छी से हमरा कहू। ये पोखर भिंडा वाली छियै, ये पोखर भिंडा वाली। ये की कहै छियै? गोर लगै छी, गोर ए, लगै छी। ए, कैला एहन पापा चढ़ाबै छी हमरा पर? पाप चढ़ि गेल अहाँके। तऽ नहि, अहाँ जे उल्टे हमरा गोर लगै छी। आ गोर तऽ लगै चाही हमरा। अहाँ जे गोर लगै छी, अहाँके शरम नहि होइया? हम अहाँके गोर कैला लगलियै से नहि मालूम हवा? कैला लगलियै? आइ काल्हि के जते नया छाड़ा सब जे है, हाँ, जे पहिले घरे वाली के गोर लगै है। अच्छा। घर वाली के अहाँ दन आशीर्वाद दै है कि ने? हाँ। तऽ कहाँ दन जब 50 बरस जियै है से कहाँ दन 100 बरस जाके जियै। अहाँके दिमाग खराब है। बैगन। हमर दिमाग केना? आये देखियौ, हाँ, पहिलका युग में हाँ, जे औरत सब जे श्रेष्ठ जे होइ है ना, हाँ हाँ, तऽ उ औरत प्रणाम करे छले, आशीर्वाद दै छले, उनके आशीर्वाद सा निक से रहै छले। अही के बात, अही के बात। अहाँ जे अयली, हम कहलियै ये पोखर भिंडा वाली, हाँ, अहाँ अयली तऽ यहाँ हमरा गोर लगती कि ओही के हम गोर लगली से बताओ। ए, आय। गोर तऽ हमरे लागे चाही पहिले, बुझलियै कि ना? हाँ। लेकिन हमरा लागत से पहिले तऽ अहीं लागि गेलियै सरुआ। ये सार के बेटी, तोरा गांव में मच्छर काटो। ए, गारि तारि नहीं पढ़ू, यानी सुनो। हाँ कहो। खाय के लागी तऽ न है कुछो, मर्दबा तो सब दिन एमरो एमरे रहै छै घुमाइत, आ घर में धिया पुता हो जे 4-5 गो जे खतो कथी तोर करिए। अरे तोरी, हम कहै छलियै ने भाई साहब, हम कहै छलियै ने जे मौगी के कुछ नहीं कुछ घटले रहै है। आइए। हाँ। काल्हे खनी नहीं हम कमा के यहाँ के देने रही। हाँ। 2250 रुपया। हाँ ये। तो वो निहिट गेल। आइए अहाँ 2250 रुपया जे देलिए आ तऽ जेठका बौआ के 5 गो कॉपी कीन देलिए, तऽ कॉपी अखन समय महगा है। अच्छा। तऽ 50 रुपये कॉपी देलकै। हाँ। तऽ 5 गो के 250 रुपया तऽ उहे भऽ गेलै। से तऽ भऽ गेलै, से तऽ भऽ 15 से 20 रुपया के कलम होइ है। से तऽ होइ। आय, से तऽ तऽ 5टा ओहो 5 कलर के कीन देलिए। अच्छा। तऽ उ भऽ गेल। आ जे रहि गेल तऽ छोटका फेर कहलकै गे my, जो हमरा लत्ता कपड़ा न है कीन दे, तब जब उ स्कूल। अच्छा। तऽ ओकरा 1000 के कीन देलिए। आ रहि गेल मझिला, हाँ। मझिलो कहलकै गे my, छोटका बौआ के तऽ कीन देलियै, हमरा कथी देबेगा? अच्छा, जब हमरो कीन दे तब जब स्कूल, नहीं तऽ नहीं जब। मजा। हाँ। सर जे कहू, हमरा जब पकड़ा गेलै हाँ तऽ ये खुनटा के मोछ। आया धिया पुता के सार कहते ए तोरा ना ना तोर ले केहन मर्दावा है। कहते नहीं, अकेला कमाए वाला 5.5 गो खाए वाला। ए सब तो होबे करे है दिक्कत शिकायत। हाँ। अहाँ कमाए जाओ, आ यदि जे नहीं कमाए जाए तो हम घर में नहीं रहब, सब धिया पुता के छोड़ देब। अच्छा, एहन काम नहीं करू। हाँ, सबके छोड़ देबै तऽ छोड़ देबै, लेकिन सार झाल वाला के नहीं छोड़ब। सबके हम छोड़ के त्याग के हम चल जाबो, जो नहीं तो हम नहीं रहबो मर्दावा तोरा घर। ये रुकू ना, ये ना कहूँ आदमी छिड़िया जका कल के छिड़िया जका नहीं करती ता। ये कोई यहाँ से जेठ मर गेल हबे? ये हमरा ने हमरा से जेठ कोई नहीं मरल है। केला ये मरछिया जका अहाँ के करनी पा, हमरा करनी पा। हम तऽ कमाइत कमाइत हमर ढोरी के नस ढिल्ला भऽ गेल है। ए तऽ कमाबे मांगनी मर्दावा, 5 गो जन्मा देने छी, उ सब भूखले रहता। उ सब हमरे है। तो तोहर ना है, हमर ना है, तऽ केकर है? हम तऽ कहै छली तोरी बहिनी झाल वाला के एगो दूगो होते। झाल वाला के कान भऽ जाय न है तऽ जाओ कमाए। अच्छा, जाबे कि नहीं जाबे? ये जाइ छी। तऽ से है। कहलियै आइ आइ खाय ला कथी बनले? आइ खाना करिए छी। आबो बा। खाय लागी कथी बनतो? कमाय ला जो आ खाय ला। ए पहले कमा के ला तब खो। आइ देखलियो तोरा रे सौसे शहर घाट में घूमत। संजोग एहन नीक छले जे गंगा कंपनी का सब जे उ अछि भाईजी हमरा कहल कि अहाँ के घर वाला तो उम्हर चल घूमे। ये गंगा कैसेट वाला सब? हाँ। वो मर्दावा सब झगड़ा लगा लका। ए झगड़ा नहीं लगबे छे, भाईजी सब बहुत नीक काज करे छे। बहुत नीक काज। हाँ। नहीं नहीं, ककरो घर में आग बारि देते, सलाई बारि देते, तू बड़ नीक काम कर। काम नीक नहीं भेले, नीक केना नहीं करे छे? एहिमे रंग बिरंग का अच्छा जे कैसेट बनबे छथिन, गंगा कैसेट अपना सबके। हाँ ये ओ हम कहै छलियै झगड़ा लगबै। नहीं झगड़ा नहीं लगबे छे, निक निक पार्टी निक निक कलाकार सबके लाइव क और कैसेट भरे छी। एहिमे ककर पार्टी आयल है? ए पार्टी नहीं तो एहिमे आयल है पार्टी श्री सत्यनारायण यादव जी के गंगौर से। श्री सत्यनारायण यादव जी के? हाँ। ई गंगा कैसेट बनबा। हाँ हाँ। सुनै छलियै एगो बात कहू पोखरि भीरा वाले? कहू ना। हम बहुत दिन से सुनै छलियै। बैगन गई मर्दावा का लोग तोड़ दे। बड यहाँ लेकिन मरचिया कहने रहिए हम अपना बाबू के जे कनी नीमन लड़की शरीफ होते तकरा से हमरा करा दिहा, ई तऽ तेहन मरचिया से करा देलकै जे लकवा वाला रे हम मरचिया छी। हमरा तऽ तेनाहिते यहाँ बुझाइ तोरा बात पर। हमरा बात पर। हाँ। तऽ कहलियै जे अपना सब कोई सत्यनारायण यादव जी के पार्टी में ई गंगा कैसेट बनवा आयल छियै। हाँ हाँ। हाँ जते जाओ जल्दी से जाओ कमाए लागी, कमा के लबे तभी हम घर में भोजन बना, नहीं तो 8 बजर गिरा देबू मर्दावा। भाई साहब ठीक है, जाही पड़ते मौगी जे कहे कमाए ला जाइला तो ठीक है, हम जाइ छी कमाए लागी। ए कथू न है? ये कथू नहीं है, ए एगो चाउर के दाना तो हबे न करे, कथू के बात करे छी। कहैत रहै छी एते नहीं जलमो, एते नहीं जलमो। मर्दावा जलमाबै छी हम कि तो? हम जलमाबै छी के? तोरी बहिनी कोन उल्टा जमाना भऽ गेलै। मर्दावा के कहू धिया पुता भेलैया, मर्दावा के धिया पुता होय कि मोगियन्नी के धिया पुता होय? टुनकी वाला लकवा वाला आय सही में होय है औरते से। अच्छा, लेकिन वो चीज आवे है मर्द से। से वाला बा। हाँ होय है औरते से, लेकिन होय जाय है मर्दे से ना। हाँ ठीक है, हम जाइ छी कमाए। ठीक है तो जाओ बढ़िया से कमा के लाए, एकदम कमा के लाए। नहीं तो कहीं ले ले कमा के मर्दावा तो बुझ ले हम कोनो बदलल नहीं के लिए। चिन्है छियौ गे, चिन्है हाँ। चिन्है छियौ के तोरा के नहीं चिन्हतौ? जाइ छियै। ठीक है तो जाओ। मर्दावा गेल छे कमाए लागी तो हमहू कुछ देर इंतजार करै छी मर्दावा के। हमर घर वाला गेल है और कमा के लेते तो बाल बच्चा सबके बना के देबे, सब खेते। इसी जगह बैठ जाते हैं और अपना धुनी रमाते हैं। जय जय श्री सीताराम, जय जय श्री सीताराम, जय जय श्री सीताराम, जय जय श्री सीताराम। मौगी तो हमरा कहल के जाय लागी कमाई ला। गे सार के बेटी, हम कमाई जब, हम जे रोज बाई डेली जे कनी मनी दारू जे पी ले छलियै वो, तो हम भूखले सुति रहे छलियै अपना धिया पुता के खिया के, आ तो दोसर घर में जाके सुति रहे छलियै। सार के बेटी बोलू सब धिया पुता तोरे ओ मर्दाबा। की करू जे नहीं होय है कि मन फुराइए जे सार के वैष्णवे भ जाइ छी। कैला तो वैष्णव में भाई साहब बड़ प्रोफिट है। कैला तो जे कमा के लेबै जर में रहबे करतै, नहीं मछली खेबै, नहीं अंडा खेबै, नहीं मुर्गी खेबै, नहीं खसी खेबै, सब पैसा जेबे में रहतै। कनी मनी मौगी के दऽ देबै आ कनी मनी अपनो। आ सबसे बेसी तो एते भंडारा चलै है, जब भंडोरे के टूक में खाइते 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 फिरसान रहबै। कैला तो हम अपना गांव में देखलियै एगो बाबा जी के तते भंडारा खा लेने रहै, तते भंडारा खा लेने रहै से घर अंगना रहै घिना। ऐसे बढ़िया हम बाबा जी कैला नहीं बन जाए, जो बाबा जी में बड़ प्रोफिट होइ है। एहिया से जा रहल छी फुलहर गिरजा स्थान, ओहिया बलधुकन बाबा रहै है, ओकरा से जाके कंठी लऽ लै छी। आह हो बेलधुकन बाबा छहो, हो बेलधुकन बाबा। रे कौन है रे बेहुदा? हाँ? रे हमारे कुटिया में आकर जो इतना हल्ला शोर मचा रहा है, रे तुमको शर्म विचार होता है कि नहीं होता है? हाँ? बुझाइया बाबा खिसिया गेलै कि की। अच्छा अच्छा, रे कौन है तू? गोर लगै छौ बाबा, गोर लगै। एकदम मस्त रहो, एकदम मस्त। हमरा बुझाइया यो ई नरबे बाबा नहीं तो हवे हो। लोग आशीर्वाद दे, गोर लगे है तो हाथ से आशीर्वाद दे है। अरे बेहुदा कैसे बात कर, अरे मुने मैंने तन मन से दे दिया तुमको। तन मन से दिलो? हाँ, पूरे तन मन से दे दिया है आशीर्वाद। हम कहलिए तो एना कहिया डोला के हमरा कथू देखबै छा। ना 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 बेहुदा, गलत बात है ना, गांव देहात में जवार आदमी है तू। गांव देहात में हम जवार आदमी छी। बिल्कुल है ये है कि हम जवार भेली कि तो जवार भेला जे ना ना डोलैलो। अरे हमने मस्त दिया, मस्त आशीर्वाद रहा। मस्त है। हाँ एकदम मस्त बाबा। हाँ हम तोरा ला यही ला एलियो हो। क्या बात है? जो हमर घर वाली बड़ हैरान करैया। क्या? हमर घर वाली बड़ हैरान करैया। क्या तुमको उठा उठा पटकता है? पटकबे करैया कि। अच्छा, तब लगता है बहुत बदमाश है। बदमाश में नंबर 1, बदमाश में नंबर 1। बदमाश में नंबर 1। हाँ। अरे बाबा से क्या चाहता है बोलो। अच्छा बाबा, तो हमारा अपन कंठी दादा। अच्छा? आ कंठी दऽ के हमरा तो अपन चेल्हा बना ला। रे चे, चे, चेला कहता कि चेला बना लेगा? बाबा हमरा चेल्हे कहै अबैया। गवार आदमी कहाँ के नहीं तन, तू कंठी में माला लेना चाहता है? हाँ बाबा, वो है, वो है। बच्चा तू अभी बहुत छोटा है। हम तोरा छोटा नजर आबै छियो बाबा। अरे बेहुदा, रे छोटा नहीं है तू, क्या तू बड़ा है? 5.5 गो धिया पुता हमरा है बाबा। देखो धिया पुता तो आजकल कुत्ता भी पैदा करता है, बकरी भी पैदा करता है। नहीं। ये बेहुदा, बच्चे के बात छोड़ो। हाँ। हमने बताया कंठी माला तुमसे नहीं उठेगा। अगर नहीं देबा कंठी माला तो तोरे कुत्ती में मर जबो। अरे अरे अरे, बेहुदा देखो देखो देखो, ऐसा ऐसा मत करो। प्राण छूटू वाला है हमार। बेवकूफ कहाँ के कैसा आदमी मूर्ख चपाटे आ गया हमारे कुटिया में। हाँ? बता, मर जबो मर जबो। क्या तू कंठी माला लेबे करेगा? लेबे करबो कंठी। बाबा जीवन में बड़ प्रॉफिट है। अच्छा, ओ ये सोच के आया है। लगता है चेला तो ये भी बनेगा। देखो हमारा तो नाम है बेलधुकन दास। तो हम जाने छियो बेलधुकन दास नाम है कि नहीं? आ तू जब बनेगा है कि नहीं तो चेला राम दीवन दास। बहुत बढ़िया नाम धाला बाबा। बाबा धुकन दास, बाबा धुकन दास, चेला राम जीवन दास, चेला राम जीवन दास। देखो कंठी लेना लेकिन मत वापस करना, नहीं तो हमसे बुरा कोई नहीं होगा। मैं शराब दे दिया। हम वापस केला करबो बाबा तोरा कंठी। देखो ठीक है, लेने आया बहुत अच्छा वाला बात है बाबा। हम खाली भंडारा खाए कंठी ले छियो। भंडारा खाने के लिए? हमको ठकता नहीं, हमें लगता है ये ठक रहा है। बाबा ठके नहीं छियो। ठकेगा तो नहीं। घर में घर वाली कहियो नहीं खाई दैया। अच्छा नहीं खाने देता है। देखो बच्चा ठीक है, अगर तूने जिद किया है हाँ तो कंठी माला मैं तुमको दे दूंगा। ठीक है बाबा, है कि नहीं? अच्छा ऐसा करो, मैं अपने कमंडल में गंगा जल से सिद्ध करके ठीक है बाबा, ठीक ठीक है कि नहीं? ठीक। पर वापस मत करना। वापस नहीं करेंगे। नहीं तो जानते हैं ये दिल धुकल बाबा है ना। अरे ऐसा दुख नहीं धुकूंगा, ऐसा दुख नहीं धुकूंगा तुमको, मैं धुकते धुकते पियर। बाबा धुक देवा से तो बर्दाश्त होत, लेकिन धुक के पियर नहीं करिया। कहीं कहीं जब पियर को देबो तो केरा समझ के जे कोई आर आदमी खा जाते। अच्छा वो बात नहीं करना। चलो ठीक है, जय जय श्री सीताराम, जय जय श्री सीताराम। चला चलो, सिर झुकाओ इधर। बाबा के लेकिन अगिलका पछिलका दुनू डोलैत रहे है। सीख लै छी, हमरो कतौ कंठी देबऽ के होइत नहीं कैला तो हमर गुरु महाराज जी, हमहू तो ककरो गुरु महाराज बनबै। सही बात, सही बात। अरे अच्छा कर्म करेगा ना तो अच्छा ही फल मिलेगा ना। ये नहीं तो हमहू डोला के ओकरा कंठी देबै। हाँ सही बात। अब मैं परफेक्ट यहाँ पर ध्यान में बैठता हूँ। ठीक है बाबा, कुछ भजन कर लेता हूँ। जय जय श्री सीताराम, जय जय श्री सीताराम, जय जय श्री सीताराम। अब यहाँ से हम की करे छी त अपना घरे जाय छी। कमा के देबो मोगी तोरा, कमा कमा के देबो, खाली हुरे लागे। आ बढ़िया से कमा के लबै छियो, सार के बेटी नहीं तरगी। ये पोखर भिंडा वाली ये चल लिए कमा का। ए बाप रे, तते मोटगर कमा के ले लिए जे धरा वाला जगह नहीं है। कहाँ देखे छी कथु ता? हाथ अथी निकालू ना, हम दै छी। गमा गमा गदैया गदैया कथी भऽ गेल? आइए हाँ आके गर्दन में कथी दुन देखे छिया? कथी देखे छियै कथी? आइए आय ए ई कथी हवा ई? ये आ ये अब हम बाबा जी बन गेली। बाबा जी बन गए। हाँ गदैया गदैया तो बाबा जी बन गेली। हाँ गमाई गमाई आये सचमुच एकदम हम सच्चे बाबा जी बन गेली। आप गदीदी गदीदी हम एक तारा से लाल छलिए पाठी, अही से हमर पाठी लटपटाई छला। जेना जेना माला बाबा दैत रहली हो तहने ते तहने ते प्राण छूटे छले। पूरा गर्दन में माला डाल देलके त हमर पाठी मर गेलै। गदैया गदैया दोस्त के बाट बाट खेना लगबै है बोलू हमर पाठी मरि गेल बकरी। गमाई गमाई बकरी मरि दीदी गेल। दीदी गदैया गदैया हमरा गोसाई के काठ कुठ नहीं चली पेड़ लेका गदैया गदैया गमाई गमाई दीदी गे दीदी ए, ए, ना नहीं करू ना। ए मर्दाबा कथी? हमरा घर में गोसाई के देवता के हाँ। ई काठ कुठ नहीं चले है आ तो केना ल लेली एकरा मौगी मारबे तऽ जने से कऽ के धऽ देबू आ मारि कऽ हमर देह खराब कऽ के बैगन। ई काठ लेली हँ तऽ तोर देवता बड खराब हाँ कहे है हमर गोसाई हाँ जे कोई काठ लेते हाँ तेकरा जान नहीं बकसबै मार देबै बलू बकरी उकरी जेतै माल जाल हाँ जेतै माल जाल सहित आदमियों के मार देबै। सबके मारि देबै हाँ हमरा देवता पितर के काठ नहीं चले है आ तो केना ल लेले हमर दावा हम तऽ कहै छलियै मौगी बाबाजी में बड़ प्रोफिट है गदैया गदैया रे बाबा जी में प्रोफिट रहती तो सब बाबे जी बन जाते रे टुनकी वाला एना कहूँ मौगी मारल कैया आँय एना कहूँ मौगी मारल कैया घर वाला के तोरा भेजने चाहिए कमाई लागी बाबू, तो कमाई तोरा गई। के आइले है कंठी माला पहिले के जमाना में लोग घर वाली के आ घर वाला के लिहाज करे छलियै आ तो तऽ एको रतिया गए अइया देखी तऽ बाबू भैया सब जे आयल है हाँ एको रतिया तोरा शरम नहीं होइयो जे घर वाला के मारे छियै गदैया गदैया गज्जे करी है शरम ओकर फूट जाय है करम। हाँ? No, हाँ? no, no, तोरा no. हम तोरा मर्दावा तोरा सब करनी हम झाड़ देबो अखन के। ये कोनो लक्षण उक्षण छले से हमरा उतार ले ह तो लक्षण नहीं है लक्षण तो तोहर ऊ है No, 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 no. काट के जे बांध के लियो हाँ कोनो चीज में नहीं गुंजाइश होय दैया ई मौगी अब दोसरो बियाह कलू से तोरी बहिनी हमर 4-5 गो धिया पुता देखै छियै मर्दावा आ हमर आदत भाई साहब बड खराब हो जखन ते बियाह कऽ के लेबो तखन ते से धिया पुता होना स्टार्ट भऽ जाइ रे लकवा वाला एक और फुट्टा खाली धिया पुता जलमावे में तेज छे हाँ आरो काम तोरा नहीं फुराय हो रे काम धंधा करबे गई, सुन से नहीं होई। की विचार होई कंठी हम वापस No, कऽ no, दिए ए सुने नी हाँ ऐ कंठी माला जहाँ से ले ले हा हाँ तहाँ जाके जो फेरा तो ये ये हाँ ठीक है तब ये मर्दावा तोरा घर में रहा देबा अभी एके गो बकरी मरलौ आ हाँ अभी एकेटा मरले या आ जते दिन ऊ रखबे ओते दिन आरो होतो नुकसान ठीक है जाइ छियौ हम तोरी बहिनी लागल घर उजड़ जेतौ गे हाँ से सोच ले जाइ छियौ हम फेर दियौ No, no, ओहि बाबा no, जिया के no. जाइ छियौ हम ई दऽ दियौ। हाँ जो जाइ छियौ मर्दावा के ओते समझा के छलिए कने गदैया गदैया जमाई जमाई समझलिए मर्दावा के कथी आ मर्दावा अलै कह के कथी कहलिए जे जाओ बाहर कमाए ऐ देहात सुन में कमा के लाबे तब भोजन बनाबी तब बाल बच्चा सब खते आई मर्दावा तो लऽ के अलै ओहि से कथी कंठी माला गदैया गदैया कंठी हमरा नहीं चलै है हमरा कहै है देवता जे कंठी माला आई घर में नहीं चलै है तैयो मर्दावा लऽ के चलल। ठीक है तब हम आराम करै छी अपना घर में देखै छी मर्दबा फेर के अबही कि नहीं अबही रे कौन है रे क्या हो गया रे रे क्या हो गया रे क्या हो गया बाबा गोर लगै छियौ रे क्या हो गया तुमको क्या हो गया बाबा ये हमरा जखने कंठी जहिया से बांधि देला हा तहिया से हमरा घर में खाली नुकसाने नुकसान होई हो बाबा अरे क्या नुकसान हो गया बेहुदा एगो बकरी मर गेलो एगो पाठी निरछा गेलो बाबा क्या हाँ No, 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 no. बकरी मर गया हाँ अरे वो निपटा गया पाठी हाँ रे बेहुदा हम नहीं रखबो कंठी बाबा बैगन हमर ये कंठी हमरा नहीं धारल को No, no, हम नहीं no, रखबो no. बाबा तू अपन कंठी ला क्या तो अपन कंठी ला। कंठी हाँ। वापस करना है? हाँ। ओ लगता है बहुत होशियार है। ठीक है, मैं इसका जवाब देता हूँ। देखो बेहुदा, हाँ। कंठी जो लिया है ना, हाँ। हाँ? हाँ। तो बकरी मर गया है। हाँ। कंठी घर वाली मर गया। अब जो कंठी वापस करेगा हाँ। तो तुम्हारा घर वाली मर जाएगा। बोलो क्या करना है? बाबा अब जब हम कंठी तोरा वापस करबो तो हमर घर वाली मर जाता। घर वाली मर जाएगा। हम मनबै छी बाबा। No no no. एक काम करो, हाँ। पहले पूछ के आओ उसके, ओकरा से। हाँ जल्दी पूछ के आओ क्या करना है, कंठी रखेगा कि क्या करेगा। ओकरा हम कैला कहिए बाबा जब हम कंठी कंठी वापस करबै तो तो मर जाबे, वो ना वापस नहीं कर देते। हम मनबै छी जी वो मर जाए। अरे पूछ के आओ, जल्दी जाओ। ठीक है बाबा जा छी। जाओ जल्दी ना, मैं इसी जगह विश्राम करता हूँ। ठीक है बाबा जा छी। जल्दी। मर्दावा के कहलिए कंठी माला फेरावा, जे अभी तक नहीं लौट के आये। अब वही है कि आप कत्ता चल गए, अभी तक ल कोनो था पता नहीं चलल। ठीक है देखे छियै। आइए फेर दिलिए कंठी माला। ये नहीं फेरलिए या बाबा तो दोसर हिसाब किताब बता देलकै यो। कथी हिसाब किताब दोसर बता दे? वो हिसाब किताब बतलकै ये ये है कि कंठी फेरबे हाँ तो तोहर घर वाली मर जतौ। गे माय गे दीदी, गे दीदी ए हम जाइ छी कंठी फेर दिए। जाओ। नहीं है नहीं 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 सार के बेटी तब अब तो पंडिल में फसल ये कंठी माला नहीं फेरो। जब हम नहीं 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 बट जब हम ही जब मर जाए तो अहाँ केकरा ला रह? हम दोसर खोजने छियै। मर्दावा तो दोसर खोजने तो छै। बड़ छिड़ियाइ छलै हन है। आय छिड़ियाइ कते छलियै रे, हम बुझै छलियै मर्दावा तो एहन छै। हाँ सब बात छोड़ू। अच्छा बाबा कहलकै कि हाँ जे कंठी चेला फेरेगा ना, हाँ हाँ, तो तुम्हारा घर वाली मर जाए। अच्छा तो बाबे के बात करबै। हाँ बाबो के विचार तो ठीके है। हाँ जब अहाँ जे फेरबै कंठी माला, हम ही जब मर जाए फिर 5 गो बाल बच्चा है, केकर मुंह तकते? हमरा यहाँ के नाम से कानत नहीं। हाँ ये ठीके बात कहै छी। तो ठीक है रह दियौ आप। रह दियौ। हाँ हम तो कहै छी अहूँ लल्लू। हमहूँ लल्लू। हाँ ठीके बात अहाँ कहलिए हे। जे दुनू प्राणी रहे छै वैष्णव तो वही घर के बाल बच्चा ओहि परिवार के जते विचार नीक होइ छै, साधु संत वाला भाषा रहे छै, नरमी से भाषा बजै छै, तै लेल और कोई जे देखबो जे करते तो कहते हाँ एकरा परिवार में सब कोई वैष्णव है। चलो ठीक है तो चलो चलो लऽ लै छी कंठी माला हम। चलो। भिंडा वाले हाँ ये बाबा अंदर कुट्टी में सुतल बैठल है। अच्छा बाबा के हल्ला करे छियै। अच्छा बाबा अतै अहूँ के कंठी दऽ दे। ठीक बात है। बाबा हो बाबा। रे क्या हो गया रे, क्या हो गया रे? रे बेहुदा रे, हमको भक्ति करने देगा कि नहीं देगा? भक्ति करे नहीं दे छो, चेला बना ले रहा। चलिए नो बनाबा कि ने। अच्छा पत्नी भी आया है। हाँ हम घरो वाली के लऽ के एलियो है। घरो वाली के लेकर आया है। हाँ ऐसा करो तो क्या विचार है? हमरा दऽ देला तो हमर घर वाली कहे हमहूँ रहब वैष्णवे। वैष्णवे? हाँ। चलो उसको भी बोल दो कि बाबा से कंठी ले लो जरा। ए हाँ पकड़ बिंडा वाली आओ ना। बाबा के गोर, हाँ बाबा के गोर ला के अहूँ कंठी। अच्छा ठीक है। हाँ धन्यवाद बाबा। मस्त रह, मस्त रह बच्चे, मस्त रहो। क्या विचार है तुझको, बोलो। बाबा, हाँ। हम तो अपना मर्द के छलिए कमाए लागी भेजने। अच्छा अच्छा। लेकिन हमर मर्द, हमर घर वाला हाँ। अहाँ के स्थान में आबि कऽ कंठी माला लऽ लेलक। ओ। ता वह अहाँ स्थान में से हमरा घरे आयल ता उ हमरा कहलक जे कंठी माला लऽ लेलियै हम, हाँ हाँ जे आब तारी दारू मीठ माछ ई सब नहीं खाए। अच्छा। जे ई सब खेला से घाटा है। बिल्कुल बात सही है। हाँ, ता हमर घर वाला कहलके no, no, no. जे ए अहू माला लऽ लेती तऽ बड नीक बात होइते। हाँ। तऽ हमरो दिल में विचार भेला अच्छा। जे साधु संत सबसे ऊंचा स्थान होइ छै, दुनू प्राणी जे रहब वैष्णव, हाँ। तऽ नीक बात हैत, नीक विचार रहत। ताहि लेल जे बाबा अपने के शरण में हमहू अयलियै। अच्छा, कंठी वाला लेना है? हाँ बाबा। ए मस्त, एकदम मस्त। अरे हम तो खुश हो गया बहुत, जब दोनों प्राणी वैष्णव हो गया, इसमें आनंद का बात है। ठीक है बाबा, तो हमरो माला दे दिया। ठीक है, चलो चलो, मैं सिद्ध करके दे देता हूँ, है कि नहीं? आज के बाद तोड़ना मत। जय जय श्री सीताराम, जय जय श्री सीताराम। चलो बचिया लो। एकदम मस्त रहो, मस्त रहो। हमरा तऽ अम्मल लागि गेलो। कथी के? No, no, no. बाबा हो, हमरा तऽ अम्मल लागि गेलो। आ, क्या चीज का मन लगा बेहुदा? हमरा तऽ जेना मन करैया दारू पिए के। अखन तो शराब दे देंगे, शराब दे देंगे। बाबा, बहुते शराब पीने छियो हम। शराब पहले पी चुका है? ए कंटर के कंटर आ बोतल के बोतल हम पी कऽ। बेहुदा, कंठी लगा से बात बात है रो। जब पिया तो पिया, ठीक है? हाँ। आज से हाँ। तू चेला राम जीवन दास है। ठीक है बाबा। है कि नहीं? ठीक। चलो। चलू। चलो, जय जय सीताराम। जय जय।